नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एकटा नव कविता लऽ कऽ पुनः आयल छी। ई कविताक शीर्षक अछि पुछबाक साहस। पूछऽ के मन अछि समय के जे थाकि कऽ नहि मुदा थकाओल जा रहल अछि। ओकरा एक अंजुली समय के छीन कऽ लऽ गेल। पूछऽ के मन अछि विश्वास, किएक स्वयं नहीं टूटैत ओकरा बेर बेर तोड़ा जाइत अछि आ फेर पजियावऽ लेल झूठक दान के दैत अछि। पूछऽ के मन अछि आँखि सब किएक नहीं सुतैत अछि, किएक ओ डेरायल चौकीदार बनि राति भरि जागैत अछि। नींद के लूटि कऽ लऽ गेल अछि, नींद के लूटि लऽ गेल अछि, ई डर के बनौने अछि। पूछऽ के मन अछि जखन बच्चा सब बमक आवाज सँ चौंक उठैत अछि, तखन गोलीक जवाब में शांतिक भाषण के पढ़ैत अछि। बारूद कागज पर देशभक्ति लिख बाजार में बेचैत अछि। पूछऽ के मन अछि युद्ध, किएक मात्र सीमा पर नहीं मोन में सेहो लड़ल जाइत अछि आ जितला के बादो हारल जकाँ किया लगैत अछि। पूछऽ के मन अछि कोरोनाक आगि में जे हृदय सुखा देल गेल ओकरा दया नहीं नीति चाही छल, मुदा ई खाली ताली कियाक बजाओल गेल, ई खाली ताली कियाक बजबाओल गेल। पूछऽ के मन अछि हे भयभीत नहीं, पूछऽ के मन अछि हे भयभीत नहीं भाव पैदा करऽ वाला संसार तोहर व्यवस्था मनुष्य के कियाक एतेक सस्ता बना देलक। आ अंत में पूछऽ के मन अछि उत्तर कियाक नहीं भेटैत कि सच एतबा खतरनाक अछि जे ओकरा प्रश्न में कैद कऽ देल गेल अछि।